नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। हिन्दू सभक महान पावनि नाग पंचमी हर्षोल्लास पूर्वक मनाओल जा रहा। नेपाल सरकार गलती के कारण राजस्व डूबक के स्थिति में नेकपा माओवादी महाधिवेशन समिति के बैसार स्थगित। बजेट महिला उत्थान कार्यक्रम में प्राथमिकता में राखल गेल अर्थमंत्री पुन के कहब। पत्रकार सभक आंदोलन प्रति तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी जनौलक एकबद्धता। आगामी विचार समूह गठन कऽ नयाँ पार्टी खोलब एमाले पोलिट ब्यूरो सदस्य सुब्बा के कहब। अघन 7 गते निर्वाचन होब नै सकत एमाले वरिष्ठ नेता नेपालक दावी। हिन्दू धर्मावलम्बी सभक महान पावनि नाग पंचमी आइ हर्षोल्लासपूर्वक मनाओल गेल अछि। अपन अपन घर के मूल गेट पर नाग के चित्र टाँगि कऽ पूजा कऽ मनाओल गेल अछि। प्रत्येक वर्ष साउन शुक्ल पक्ष में ई पावनि मनाओल जाइत अछि। नाग पंचमी के दिन घर के गेट में नाग के चित्र के चारू कोण में गोबर के थोपला बना कऽ ओहि में सुपारी, दूध आ गाय के दूध समेत चढ़ा कऽ विधिपूर्वक पूजा कयल गेला सँ नाग आ गरुड़ भय नहि होबाक बात पुराण सब में उल्लेख कयल गेल अछि। एहि दिन खास कऽ कऽ शंखपाल, महाकुष्णो, नंदोपांड, कर्कोटक, पद्म, वासुकी, कुलूक, अनंत नागराज के पूजा कयल जाइत अछि। एहि बीच जनकपुर में जानकी मंदिर के प्रांगण में नाग पंचमी पूजा मनेबाक तैयारी पूरा मनाओल गेल अछि। बीतल वर्ष के अपेक्षा एहि वर्ष जनकपुर स्थित जानकी मंदिर के प्रांगण में भव्यता के साथ नाग पूजा कयल गेल अछि। नागवंशी समाज के आंगन में आइ 7 फीट नम्हर नाग के प्रतिमा के पूजा कयल गेल अछि। नागवंशी समाजक कुल देवता के रूप में पूजा करैत आयल समाजक अध्यक्ष शत्रुघ्न भगत जानकारी देने छलखिन। उक्त मेला के आयोजना में 1.5 लाख रुपया खर्च भेल समाजक अध्यक्ष भगत जानकारी देने छलखिन। नेपाल सरकारक गलत नीति के कारण सरकारी राजस्व डूबक स्थिति में पहुंच चुकल अछि। प्रस्तुत छोटछिन व्यापारी सब भारत से लाबि रहल सामान में भन्सार तिरऽ लेल आंतरिक राजस्व कार्यालय से भ्यास नंबर रहल फॉर्म के कागजात पेश करऽ पड़े के नियम बनबाक कारणे पैन नंबर भेल छोट व्यापारी सब चोरी के बाद भऽ सामान बिक्रा रहलाक कारणे नेपाल सरकारक राजस्व डूबक स्थिति में पहुंच चुकल अछि। एहि सँ पहिने 5 लाख वार्षिक कारोबार करऽ वाला सब पैन नंबर के नकल पेश पछिलका बेर आबि कऽ भ्याट में दर्ता भेल फॉर्म के मात्र भन्सार काटि रहलाक कारणे छोटछिन व्यापारी सब चोरी के बात खोजने अछि। भारत से कपड़ा लाकर जिलाक कटिहरिया में व्यापार करैत आबि रहल स्थानीय व्यापारी योगेंद्र शाह के अनुसार नेपाल सरकार वार्षिक 20 लाख के कारोबार करवाला फर्म अनिवार्य रूप से भ्याट दर्ता होबय पड़े के नियम लगला बाद पछिलका बेर छोट व्यापारी सबके समेत भ्याट में दर्ता होबय पड़े के नियम बनल छल। आवश्यक तैयारी नहि पहुंचल कहैत एकीकृत नेकपा माओवादी महाधिवेशन आयोजक समिति के बैसार स्थगित भेल अछि। पार्टी केंद्रीय कार्यालय सिंहदरबार में बैसल बैसार में अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड छलफल के एजेंडा पेश कयला बाद बैसार स्थगित भेल छल। दोसर सूचना जारी नहि होबय धरि तक के लेल बैसार स्थगित कयल गेल नेता अग्नि सापकोटा जानकारी देने छथि। एहि सँ पहिने बैसार में छलफल के लेल 7म विस्तारित बैसार में समीक्षा, महाधिवेशन के तैयारी आ महाधिवेशन तैयारी समिति के सदस्य संख्या थपघट लगायतक एजेंडा तय कयल गेल छल। मधेसी पत्रकार सबके हक हित अधिकार के लेल जारी आंदोलन प्रति तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी एकबद्धता जनौलक अछि। राज्य के चारिम अंग पत्रकारिता जकर नहि कोनो जाति होइया नहि कोनो धर्म रहलाक कारण मधेसी पत्रकार सब विभेद केनाइ में दुर्भाग्यपूर्ण रहल महामंत्री सर्वेन्द्रनाथ शुक्ला द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। राज्य के व्यवस्थापिका, कार्यपालिका, न्यायपालिका समावेशी दिस उन्मुख भऽ रहल समय पत्रकारिता जेहन महत्वपूर्ण अंग समावेशी नहि हेनाइ, समावेशी संबंध में कोनो अवधारणा समेत नहि रहनाइ आ मधेश के समाचार सबके समेत बहिष्कार केनाइ सँ राजधानी केन्द्रित समाचार माध्यम सभक विभेदकारी नीति भ्रष्ट भऽ चुकल अछि। अनशन प्रति एकबद्धता जनबैत तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी पत्रकार सभक जायज मांग प्रति संबंधित पक्ष के संबोधन कऽ समाधान के लेल आग्रह केने छलथि। नेकपा एमाले के नेता तथा वैकल्पिक पोलिट ब्यूरो सदस्य विजय सुब्बा अग्रगामी विचार समूह गठन करके नयाँ पार्टी खोलब बतौने अछि। नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार संघ 5 थर आइफेदी में केने पत्रकार भेटघाट में सुब्बा संहिता के विषय में बड़का पार्टी के नेता सब बेईमानी कलाक कारणे अब अग्रगामी विचार समूह के नयाँ पार्टी खोलब बतौने छलथि। दलीय आजाद स्वार्थ से संविधान बनल नहीं सकत बतैत नेता सुब्बा पहिचान के संहिता नहीं चाहवाला सबक हठक कारण संविधान सभा विघटन भेल बतौने छलथि। सुब्बा कम्युनिस्ट पार्टी भएका समेत एमाले एकल पहिचान के संहिता नहीं चाहने अंतिम समय में समेत कांग्रेस संहिता में स्पष्ट नहीं भेलाक कारणे संविधान सभा से नयाँ संविधान बनल नहीं सकल बतौने छलथि। लघु वित्त आय आर्जन के कार्यक्रम में महिला नेतृत्व के सरकार प्राथमिकता में राखि कऽ तदनुरूप काज करैत आयल जनौलक अछि। अर्थ मंत्रालय आ संचालिका समूह महिला केन्द्रित बजट से आइ राजधानी में केने छलफल कार्यक्रम में एकल महिला विधवा भेल दिन से सामाजिक सुरक्षा भत्ता के व्यवस्था तथा महिला के व्यवसाय शुरू कर प्राविधिक व्यावसायिक एवं सीपमूलक तालिम प्रदान करैत आयल जानकारी देल गेल छल। कार्यक्रम में अर्थमंत्री वर्षमान पूर्ण महिला उत्थान में केन्द्रित कार्यक्रम के उच्च प्राथमिकता में राखि कऽ व्यावसायिक खेती, पशुपालन, कृषिजन्य उद्योग, घरेलू उद्योग संचालन करब बिना जितो सहूलियतपूर्ण ब्याज में प्रति व्यक्ति रू 2 लाख रुपया ऋण दऽ रहल बतौने छलथि। राज्य के हरेक उत्सव में महिला के पहुंचावा के अपन चाहना रहल उल्लेख करैत ओहि के पूरा करब बहुत चुनौती रहल बतबैत ओहि में संचारकर्मी लगायत समाज के हरेक वर्ग के दबाव सिर्जना केनाइ आवश्यक रहल विचार व्यक्त केने छलथि। लैंगिक समानता कायम कर सरकार क्रियाशील रहल उल्लेख करैत ओ सब वर्ग आ क्षेत्र के महिला सबके सामाजिक, आर्थिक आ राजनीतिक सशक्तिकरण करैत दिगो शान्ति एवं विकास में महिला सबक भूमिका के सशक्त बनावा सरकार दृढ़ रहल बतौने छलथि। ललितपुरक सुन्दरी घाट में सुकुम्बासी राखऽ के सरकार के तैयारी के विरूद्ध आंदोलित स्थानीय बासिन्दा के किछु दिन धैर्य धरऽ के लेल आग्रह कयल गेल अछि। आइ भोरे प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में भेल वार्ता में बात नहि मिललाक बाद सरकार किछु दिन धैर्य धरय के लेल आग्रह केने छल। स्थानीयवासी के प्रतिनिधित्व करैत गेल वार्ता टोली सुन्दरी घाट के विकल्प खोजऽ के आग्रह केने छल। सरकारक तरफ सँ प्रधानमंत्री कार्यालय के सचिव लीलामणि पौडेल सरकार अस्थायी रूप में बसोबास मिलाबऽ के खोजि रहलाक कारणे किछु दिन रुकऽ के आग्रह केने छलथि। मुदा संघर्ष समिति अपन अपन आराम नहि छोड़लाक बाद पौडेल आइए प्रधानमंत्री संग विमर्श कऽ सरकारक धारणा जानकारी कराबऽ के बतौने वार्ता टोली के सदस्य नेकपा एमाले जिला समिति उपाध्यक्ष हरिकृष्ण अभियान जानकार जानकारी देने छलखिन। थपाथली सह सुकुम्बासी के सरकार सुन्दरी घाट में अधिग्रहण कयल गेल जमीन में स्थान देबाक तैयारी केलाक बाद ललितपुर के बासिन्दा सब विरोध जनबैत बंदक आह्वान केने छल। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल अघन 7 गते निर्वाचन होब नहि सकत दावा केने अछि। ओ अंतिम संविधान देने अख्तियारी लाइन कयल गेल निर्वाचन के घोषणा असंभव रहल बतौने छलथि। पुष्पलाल मेमोरियल कॉलेज कनिष्ठ स्थान सौलाहिल के 5म स्थापना दिवस के अवसर में आइ आयोजित कार्यक्रम में बजैत ओ अन्य दल संग बिना विमर्श केने एकतर्फी रूपेण अघन 7 गते संविधान सभा के निर्वाचन के मिति घोषणा केनाइ दिवा स्वप्न मात्र भेल टिप्पणी केने छलखिन। ओ कहलनि संविधान सभा के निर्वाचन केनाइ केकरो बाध्यता अछि त ओ बाध्यता के शिकार अन्य राजनीतिक दल नहि हैत, ताहि दुआरे सहमति के साथ आगा बढ़ऽ के लेल तैयार हुअ पड़त। माओवादी लोकतांत्रिक मूल्य मान्यता विपरीत राज्य के संयंत्र ऊपर हैकम जमाव के प्रयास में रहल आरोप लगौने छलखिन। स्वच्छ पीबऽ पानि के अभाव में जिला कारागार सिंधुली के कैदी सब बीमार पड़ल अछि। जेहने तेहने पानि पीबाक कारणे कैदी सब में सर्दी, बोखार, पेट झड़ी जेहन समस्या सब देखल गेल अछि। कारागार में रहल 35 गोटे कैदी में स्वास्थ्य समस्या देखाई देने कारागार के प्रमुख कुलनाथ पोखरेल जानकारी देने छथि। स्वस्थ पीबऽ वाला पानि में व्यवस्था नहि रहलाक कारणे अपने सब बीमार भऽ रहल कैदी सब के आरोप रहल छनि। बीमार भेल कैदी सब के संख्या बेसी रहलाक कारणे अस्पताल में लऽ जाय के जजाबऽ के अवस्था नहि रहल जानकारी दैत कारागार प्रमुख पोखरेल कारागारे में दवाई लाबि कऽ खुआ रहल बतौने छलथि। असम के कोकराझार आ चिरंग में भेल जातीय हिंसा में एखन धरि 19 गोटे के जान गेल अछि त हजारों गोटे अपन घर छोड़ बाध्य भेल अछि। जिला कलेक्टर डोनाल्ड गिलफेरान बीबीसी के देने जानकारी अनुसार ओतुका स्थिति तनावपूर्ण अछि आ जिला में कर्फ्यू लगाओल गेल अछि। हिंसा के कारणे प्रत्येक समुदाय एक दोसर के घर जरा रहल अछि। एहि समुदाय के आदमी सब के रोकक लेल ओतऽ अर्धसैनिक बल तैनात कयल गेल अछि। स्थिति के नियंत्रण में लेबाक लेल अर्धसैनिक बल के फायरिंग सेहो करऽ पड़ल अछि, मुदा एखन धरि एहि फायरिंग सँ ककरो हाथ भेल समाचार प्राप्त नहि भेल अछि। पछिलका 24 घंटा में 2 गोटे के जान गेल अछि त स्थिति के नियंत्रण में करक लेल सेना फ्लैग मार्च सेहो कऽ रहल अछि। डोनाल्ड गिलफोर्न के कहब अछि जे पछिलका 3 महीना से अल्पसंख्यक समुदाय ऊपर हमला भऽ रहल अछि आ ई हमला बोडो करवा रहल अछि। भारतीय नवनिर्वाचित राष्ट्रपति प्रणब मुखर्जी काल्हि देश के अहिलका राष्ट्रपति के पदभार सम्हालता। वो काल्हि भोरे में 11 बजे संसद के केंद्रीय कक्ष में आयोजित समारोह के बीच शपथ ग्रहण करता। शपथ ग्रहण कार्यक्रम में समय राज्यसभा के सभापति हामिद अंसारी, प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह, प्रधान न्यायाधीश एस एस कपाड़िया, लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार, केंद्रीय मंत्रिमंडल के सदस्य सहित के उपस्थिति रहन। नवनिर्वाचित राष्ट्रपति द्वारा भारत के मुख्य न्यायाधीश की उपस्थिति में राष्ट्रपति पद के शपथ लेलाक बाद 21 तोप के सलामी दिया जात। आहि के बाद राष्ट्रपति के संबोधन कयल जात। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। हिन्दू सभक महान पावन नाग पंचमी हर्षोल्लासपूर्वक मनाओल जा रहा। नेपाल सरकारक गलती के कारण राजस्व डूबक स्थिति में बजट महिला उत्थान कार्यक्रम के प्राथमिकता में रखने अर्थमंत्री पूर्ण के कहब। नेकपा माओवादी महाधिवेशन समिति के बैसार स्थगित। पत्रकार सभक आंदोलन प्रति तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी चुनाव एकबद्धता। अग्रगामी विचार समूह गठन कर नयाँ पार्टी खोलब एमाले पोलिट ब्यूरो सदस्य सुबा के कहब। अघन 7 गते कोनो भी हालत में निर्वाचन होब नहीं सकत एमाले वरिष्ठ नेता नेपालक दावी। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होतै। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर टीम के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम।